बुझलियै? हाँ। लड़का लड़की के नाम से बैंक में फिक्स करवा दीजिए रुपया। अच्छा, ओहो में हमरा नहि कोनो आपत्ति। कोई दिक्कत नहीं। हमरा वेतन के हमरा बेटा कोनो कमी है? से हम कहलियै, हैं? लड़की के नाम से हमरा लड़का कोनो दिक्कत ज्वाइंट नहीं। खाता खोलवा के हाँ। आ दुनू के नाम से पैसा फिक्स करवा अरे दीजिए। सब तऽ हिनके दुनू के छै, हमर कतेक दूर छै पापा? थोड़के दूर छै। ई देखने छथिन ना? हम देखने छियै, एहि लए फेर चिंता करे कोन बात, ई बस भऽ तऽ गेलै। बता पाइ दल ओनी गाड़ी। अरे मुश्किल से कते लागलै? 5 सुन मिनट, ना। 5 मिनट के रास्ता। रे कालू, हाँ। लबर लबर नहीं बजिए, जतबा पूछतो ओतबे बजिए। अच्छा, ठीक छै। ठीक छौ? लड़की बड़ सुंदर है, हाँ। पढ़ल लिखल है। अरे हम सब तऽ देखना ही छियै, तो जिद कैलही कि हमरा लड़की देखऽ के यऽ, ताहि लेल ई डेट बनायल गेलै, हम नहीं तऽ तऽ- कोनो हाँ, बाते नहीं छलै, फाइनले जतबा बुझी। पूछते ओतबा जवाब। ओतबे जवाब ज्यादा हम देके, नहि ओहिसे बेसी नहीं जवाब देके। ये केतबा दूर छै आब? आबि गेली, पहुँच गेली, वएह बगल में देखिए। कुटुम चलि एतै तकर बाद करब अहाँ सब, से कहू। अरे भइए गेलै की आ, लेकिन लेट बड़ भऽ गेलै। फोन तऽ केने कहने छलखिन छलियै हँ। सवेरे पहुँच जायब, कते कहने छलखिन 8 बजे तक हम पहुँच जायब। हाँ समझी। हाँ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। आबू। नमस्कार, आउ आउ, बैसे जाय जाउ, आउ। आउ, बैसू बैसू। बैसू बैसू। बस बस, भऽ गेलै। बैसू, भऽ गेलै। आनन्द रहू, बैसू, अहूँ बैस जाउ। बाबू बैसा, आबै छै नाश्ता पानी लऽ। कहलहुँ नीक आबऽ छियै मे ने? हँ हँ हँ, अहाँ सबके आबऽ मे कोनो दिक्कत नहि ने भेल? आबऽ मे नहि दिक्कत। अपना गाड़ी घोड़ा रहै छै तऽ थोड़के दिक्कत दूर जे है से 5 मिनट के रास्ता चलै के छल, बस ओहिके बाद जे है से पहुँच गेलहुँ। नहि नहि, एहि लए नहि कोनो बात। आओर सब बतैयौ। हाँ, और सब कुशल छी। अच्छा, पहिने खेती सब पथारी- थाकल हेबै। हाँ, आ किछु जलखै करियौ आ पानि पियौ, तकरा बाद आगाँ बात विचार तऽ होइते रहतै ने। हँ। तऽ एखन धान छल 5 बीघा, कटेलहुँ हन, काल्हि झटा उटा देलहुँ हँ। आ निचेन भऽ गेलहुँ। खाली मौसी बाबू करै छल। नहि नहि, कहलै काल्हि ट्रैक्टर औजुका दिन पंडित के अनुसार से लऽ कऽ हमहूँ जे है से ट्रैक्टर के कलका घर डेढ़ दऽ देखी देलियै। के सबसँ चिकन दिन छै, ताहि लऽ कऽ हम आइ अहाँ सबके रिक्वेस्ट केने छलहुँ जे औजुका डेट रहऽ दियौ। हम बुझै छियै हम सब अगहन तऽ के समय देखने छै, छलियै। सबके जौन बोनिहार लागल रहै छै, धान कटनी तटनी ताहि सबमे। उ सब बात छोड़ अरे ना, बात छोड़ू ने खत्म ओ सब करू। बात। अच्छा सासुके अच्छा, जलखै बात करियौ, जलखै करियौ। बुझलियै? लड़का के भेलै एहिमे से? अच्छा, जिया भेल। कोयला के खदान में से की? हँ, बुझबै की कहू ने, तऽ कहबै तऽ डटके की चीज छै? कारी आ गोर तऽ भगवान बनेलकै, पोस्ट कते बड़का छै से देखियौ ने। कोल इंडिया कोयला सब जतऽसँ पूरा देशमे सप्लाई होइ छै, ताहिमे जे छै मैनेजर छै, मैनेजर। कोनो दिक्कत यऽ की? नहि नहि नहि। 2-4 लाख रुपया वेतने छै। अच्छा, ई कोनो बात नहि। समझी। तें दुआरे नहि नहि नहि, देखियौ रिश्तामे होइ छै कि आ कोनो ने कोनो जवानी सबके किछु नहि बुझै छै ने। हँ। तऽ एना अच्छा होइ छै। लड़का इहे भेलै? हँ, हँ। कोइ जाँच करा ने तऽ बाबू। पूछ पाछ करवा के तऽ जे कहलियौ। पूछबाक यऽ की पूछू। छै? कालू कुमार। अच्छा, आ बाबा के की नाम अछि? बोरा कुमार। आ पप्पा के? झोरा कुमार। ओ आ चचा के? राम खेलावन। आ मम्मी के? मम्मी के ललिया देवी। क्या भाई बहिन छी? 2 भाई 2 बहिन। घर कहाँ भेल? मधेपुर। थाना? सहरसा। पोस्ट? सीतामढ़ी। जिला? मधुबनी। करै छथिन से तऽ बुझ। हँ, से तऽ बुझिए गेल छियै तऽ। कोयला खदान। अच्छा, हँ, कोयला खदान के मैनेजर छथिन। हँ। समझी, ओहि सबके अहाँ की जे है से टेंशन लै छी? हमरा लड़की देखाबू, लड़की हमरा पसंद भऽ गेलै। अरे नहि बुझू बुझल फाइनल अइ। रिश्ता रहतै। आ लेने देन के बात कुछ छै कि अरे बात भऽ सबटा गेल? भऽ जेतै आइ काल्हि। ना, भऽ गेल छै। मरद के चलै कतऽ छै? बात- जनानी कोनो ने कोनो एना कऽ- हँ। से तऽ सब बात घरमे ओ छै सब जे किछु फाइनले भऽ गेल छलैया, हाँ। लेकिन हमर बेटा जे एलै ने तऽ कहलकै जे माय, हम लड़की कनि देखब। देख ले। जिद करऽ कोनो बात लगलै नहि। तऽ अरे अहाँके अरे फोन कोनो केलहुँ। लड़की में गड़बड़ी थोड़ी, अरे खराबी हमरा सब थोड़ी वला है। पहिले के हम से जमाना नहि थोड़े कहै छी छै। लड़की में गड़बड़ी छै, आब एकटा होइ छै आदमी के मन एकदम भेलै। एकदम, आब तऽ छै जे हम नहि लड़का आब। लड़की लेने जाउ। पसन्द भऽ गेल, बात कऽ लेलक, एकदम सँ देख लेलक, भऽ गेल। अपनो गार्जियन बेफिक्र भऽ जाइ छै। हाँ, बोल। समझी। लबा लबा। गेले लाबे ला। समझी। हाँ। कहावत है कि मियाँ बीबी राजी तो क्या करेगा क्या पाजी? करेगा काजी? हैं? तो दुनू कर पसंद भऽ गेलै तऽ हम अहाँ ताकिते रहबै। एकदम। आ धूमधाम से शादी भऽ गेल, सबके लेल टेंशन नहि। बुझलियै? आ, कहलहुँ जे लेनदेन वाला जे भऽ गेल छै ने, ताहिमे हमर एकटा इच्छा छल हँ, बुझलियै? इच्छा कुछो नहीं, हमर इच्छा, तू चुपचाप रह। लेन देन के जे बात केलियै हाँ। तऽ हमरा कहना अरे है कि उठि कहै के जइयौ। हिसाब से आबि गेल जे अहाँके पैसा नहि दऽ के लड़की भेल। बुझलियै? हाँ। लड़का लड़की के नाम से बैंक में फिक्स करवा दीजिए रुपया। अच्छा ओहो में हमरा नहीं कोनो आपत्ति। कोई दिक्कत नहीं। हमरा वेतन के हमरा बेटा कोनो कमी है से हम कहली लड़की के नाम से हमरा लड़का कोनो दिक्कत ज्वाइंट नहीं। खाता खोलवा के हाँ। आ दोनों के नाम से पैसा फिक्स करवा अरे देती। सब तऽ हिनके दुनू के छै, हमर एकर पाछू बेटा छै। चलू लड़की आर आ, पूछियो जे बस जे पूछे के। इएह हमर एकलौती बेटी है, एकैटा भगवान बेटी देने छथि। हाँ देख लियौ। आब अहाँके नहि, आब हमर बेटी हुआ वाला छै। हँ, ई तऽ भेबे बाप रे केलै। बाप। हाँ कते हमसब तऽ चिकन जन्मे विचार। देलियै, कर्म तऽ अहींके देलियै। हाँ लड़की देखबै। है ना। की नाम भेल? शनिचरी कुमारी। पापा के की नाम भेल? पापा के नाम भेल राम। आ दादाजी के? श्याम जी। माय के की नाम भेल? अंगूरी देवी। कते पढ़ल लिखल छी? अरे कने जोर से बाजह बेटा, जोर से बाजह। दसवीं पास छी। कथी के आगाँ पढ़ऽ दिक्कत के होइ मन छै? यऽ? हाँ पढ़ै के तऽ मन छै, लेकिन हमरा ना गाँवमे बहुत सुविधा नहि छै। बहुत पढ़ऽ में छीच कटैत रहै छै। नहीं नहीं गार्जियन नहीं, जबरदस्ती हमरा ओकरा गाम में एखनो जे छै ने स्कूल सबके स्थिति बड खराब छै। हाँ आ बुझते छै बेटी छै, सियान भऽ गेलै, सियान भऽ जाइ गेलै छै तऽ कने दूर स्कूल छै। कोनो बात नहि छै, आगाँ हिनकर जेहन विचार हेतै बियाह के बाद। आब तऽ आब तऽ बियाह के बाद अहाँ सब हमरा पढ़ाबियौ घरके लिखाबियौ व्यक्ति जे हेथिन तऽ करियौ। हाँ। हाँ। लिअ खाना पीना सब किछु तऽ बनाबऽ आबिते होयत। देखी से हमरा लागि गेल कि मतलब कि लुरगर ढंगर सब किछु हँ सब चीज के देखू छै, हम लड़की नहि किछु हमरा करै पसंद यऽ। अच्छा। कनि हम हमरा बेटा से पूछ लै छी। बौआ हाँ हाँ तब तब की तोरा पसंद छौ लड़की? लड़की हमरा तोहे कहलही तऽ ई डेट राखल गेलै हाँ लड़की नहीं तो हमरा सब लड़की पहले पसंद हम सब छलै। तऽ फोटो देखने रहियै हम। देखिए लड़की हमरा आ बाबुआ पसंद के देखने रहथुन। पसंद छौ? पसंद है, लेकिन हम अकेले में चाहे छी कुछ बात करी साइड में जाके। अच्छा किछु आनने छै की? नहीं कुछ अलग बात हम करबै कुछ कहते। कहीं हमर लड़का कहैया कि जे 2 मिनट हम लड़की से अकेले में अकेले में बात करऽ करी। चाही। सबटा चीज तऽ पूछिए लेलियै तऽ आब कते देखिए बाबू हाँ। कोई बात नहीं कन होय दा, आइ काल्हि के जमाना लड़का लड़की के युग है, दोनों सामने सामने फेस टू फेस भ जाए, दिल के बात ई भी पूछे तो ई भी पूछ ले तो बात फाइनल भ जेतै। लड़का बेटा छथि अहाँके? हँ हँ पढ़ल लिखल छथिन, सब कोनो किछु बात बुझै नहीं। छथिन। हाँ अरे लड़के लड़की के जमाना है। आइ काल्हि मॉडल दाइ, गेलै। जो जो। बौआ जो। जाओ हाँ जाओ जाओ जाओ। बैस आइ काल्हि तऽ मॉडले युग है, आइ काल्हि लड़का लड़की पसंद भऽ जेतै। देखियौ रिश्ता तऽ गार्जियन फाइनले। बियाहे तक हम रहै सब छै। गाम घर में रहै छियै ना कने। कते 10वां पढ़ल छियै? आगे पढ़े के विचार नहि? हाँ पढ़बै ने। अच्छा हमरा देखे में तऽ ठीके लगै छै। कनि पैर देखबियौ ने कनि इहो वाला। अच्छा अच्छा हाथ ऊपर करियौ तऽ। नीचा कर लियौ, नीचा कर लियौ, कनि पीछे घुमियौ ने। अच्छा बड़ नीक बड़ नीक। कनि बुरा नहि मानबै तऽ कनि ढोरी देखबियौ तऽ। ढोरी देख कऽ की करबै? अरे देखियौ आब हम पति पत्नी होयवला छी अपना सब, आइ ने काल्हि देखबे करबै, कनि देखबियौ ने। जहिया हेबै तहिया ने, अभी भेलियै तऽ नहि ने। अरे कनि ढोरी देखलाके बाद हमको हमरा पता चलतै कि केहन छियै केहन नहि, हम उएह देख के बुझै छियै। इंसान शकल देखै छै, अकल देखै देखियौ छै, शकल तऽ सब साथ में देखै ओकर छै व्यवहार बुझलियै। देखै छै, ढोरी देख कऽ लड़की नहि पसंद अरे हम करै छै। देखे ला इएह देखी दुआरे एबे केलियै, नहि तऽ हम शकल से तऽ हमर पप्पा मम्मी आर सेलेक्ट कैए लेने छल तऽ हम तऽ उएह पर राजी भऽ जैतियै। हाँ तऽ मेन मुद्दा हमरा ढोरिए देखबाक छलै बुझलियै। नहि देखियौ ने, लजाउ ने, लजाउ ने। अच्छा अच्छा हाँ ढकि लिअ ढकि लिअ। कनि ई हटबियौ तऽ। पूरा कपड़ा खोलि दऽ। नहि कनि ई देखाबू ने। ई कहू अहाँ लड़की देखै लए एलियै हन या कोई सौदा करै लए एलियै? देखियौ लड़की देख लए एलियै तऽ बढ़िआँ से ने देखबै, सब चीज देखबै। तऽ सीधे अहाँ किया नहि कहै छियै जे बहुत अन्याय कऽ रहल छी। की भेलो कौन? तखन मारिए देबो। जे की भेलो कौन है? की भेलौ बाज ने। ओ कथी करै छै लड़का? कथी करै छै? कोयला खदान में रहै। कोला खदान में। बात की छै दाइ, हम सब बुझबै तऽ ने। ई कहू अहाँ घर में अगर कोई लड़की देखै लए आबैया तऽ लड़की के पूरा कपड़ा उतारि कऽ देखैया? कपड़ा उतारै छलो? हाँ? हैं? पूरा बदन उघारि कऽ देखैया? कम से कम मुँह काला है। एकर मतलब छै जे गलत करै छै, जेहने जेहने पोस्ट पर काज करै छै तेहने कोयला विभाग में काज करै तऽ मुँह आत्मो काज भऽ अहाँ सब गलत है। तू वीआईपी बन के हमने शादी कोट करबा पैजामा पहिन के आबै, इज्जत हइये ने, कोट पहिन रहे, पैजामा नहि पहिन। नीक नहि माथा में घटिया खानदान, घटिया घर सब। सुनू पहिले केहन घर में तू रिश्ता करते रहै छै? ये चलते तोरा बात पर हमने भरोसा करते रहै छियै। है लोग पहले देख ले कि हम अथी है कि संस्कारहीन है कि कथी है, नहीं तकर बाद ने रिश्ता तय अब करे। तोरा है है सुन, तोरा भीतर में कथी छौ से हम चीर कऽ देखै अगल छियौ। बगल से तऽ पता कऽ लेते ने। अब ओकर संस्कार खराब छलै तऽ की करबही? हम अपना पसंद से करब। आब चल चल, बुढ़वा पसंद से नहीं करब। चल।